नमस्कार, हम विवेक कुमार झा सत्यनारायण कथाके मैथिलीमे अनुवाद कहै छी, सुनल जाउ। एक समय एहि समस्त संसारक कल्याणमे लीन रहनिहार मुनि लोकनि जे छै नैमिषारण्यक नामक जगह पर एकटा सभा लगौलथि। ओ सभा के लगौने छलाह तऽ शौनक जी महाराज। जाहि समयमे शौनक जी महाराज सभा लगौने छलाह ओहि कालमे व्यास जीके शिष्य श्री सूत जी महाराज अपन शिष्यगणक संग एहि सभामे उपस्थित भेलाह। जखन सूत जी महाराज एहि सभामे अयलाह तऽ शौनक जी महाराज ठाढ़ भऽ कऽ हुनका प्रणाम केलखिन और एकटा विशिष्ट आसन पर बैसैके लेल कहलखिन। और सूत जी महाराज अपन शिष्यगणक संग एहि सभामे जे छै ओ विशिष्ट आसन पर ओ बैस रहला। बैसलाके बाद शौनक जी महाराज कल जोड़ि कऽ के सभाके मध्यमे बैसल सूत जी महाराजके कहै छथिन जे हे महाराज, अपने वैष्णव कुलमे अग्रणी छी और व्यास जीके प्रधान शिष्य छियनि, तेँ हम अपनेके प्रणाम करै छी। आइ अहो भाग्य जे अहाँके दर्शन भेल। ओहूपर सूत जी महाराज कहलखिन जे आइ हमहूँ धन्य छी हे शौनक जी, जे अहूँके आइ दर्शन भेल। ताहिपर शौनक जी महाराज सूत जी महाराजके कहै छथिन जे सरकार, आइ अहाँसँ किछु हम पूछऽ चाहै छी। कहलखिन कहू, अहाँके की मोनमे की विचार अछि, की सोचै छी से कहू, हम सभटा प्रश्नक अहाँके उत्तर देब। कहलखिन सरकार, जखन कलयुगक आगमन हेतै तऽ कोन उपायसँ मनुष्यके भगवती भक्ति हेतै करता? किएक तऽ कलयुगमे मनुष्य अन्न खा कऽ जीवित रहत, अल्पायु हैत, दरिद्र हैत और नाना तरहक दुख पीड़ासँ पीड़ित रहत। चाहे सरकार, हिनका लोकनिके कल्याण केना हेतनि? ताहिपर सूत जी महाराज कहि रहलखिन हेँ किनकासँ तऽ शौनक जीसँ कि हे शौनक जी सुनू, मनुष्यके कल्याणके वास्ते जे अहाँ ई प्रश्न केलहुँ हेँ से बड़ा उत्तम प्रश्न अछि। जाहिसँ हिनका लोकनिके कल्याण हेतनि से हम अहाँ लोकनिके कहै छी, सुना रहलहुँ हेँ, अहाँ सब ध्यानसँ सुनू। एक समयमे नारद जी एहि तीनू लोकके भ्रमण करैत एहि धरती पर अयलाह, ई मृत्युलोकमे अयलाह। एतऽ देखलनि जे मनुष्य जे छै ओ नाना प्रकारके पाप कऽ रहला है, धर्म कोइ नहि कऽ रहला है, वेद विद्यासँ विहीन छथि और ततेक बेसी पाप कर्म कऽ रहल छथि, ओ सब घोर नर्कमे जा रहल छथि। नारद जीके ई देख कऽ बड़ा आश्चर्य भेलनि, चिन्तित भऽ गेला। अगर ई सब अहिना करता हिनका लोकनिके कल्याण केना हेतनि? ई सोचि कऽ के नारद जी भगवान विष्णु लग पहुँचै छथि। कल जोड़ि कऽ के भगवान विष्णुके नारद जी प्रार्थना कऽ रहलखिन हेँ, स्तुति कऽ रहलखिन हेँ। भगवान नारायण कहै छथिन नारद जीसँ, हे नारद जी, आइ अहाँके अनायास आगमन भेल, की बात अछि से कहू। कहलखिन सरकार, अहाँ तऽ त्रिकालज्ञ छी, अगर एहि संसारमे एकटा पातो डोलै छै तऽ अहीँके कृपासँ डोलै छै। तथापि हे भगवान, जखन हम तीनू लोकके भ्रमण कऽ के एहि धरती पर गेलहुँ, देखलहुँ मनुष्य जे छै नाना तरहक पाप कर्म कऽ रहला है, वेद विद्यासँ विहीन छथि, एतेक पाप कर्म कऽ रहल छथि, ओ सब वंशके सहित घोर नर्कमे जा रहला है। हिनका लोकनिके कल्याण केना हेतनि, एहि दुआरे आइ अहाँ लग हम पहुँचलहुँ हेँ। भगवान कहलखिन नारद जीके, हे नारद, आइ अहूँ मनुष्यके कल्याणके वास्ते हमरा प्रश्न कऽ रहल छी, तऽ सुनू, आइ हम एहन व्रतके बारेमे कहै छी जे धरती पर के पूछे ई तीनू लोकमे दुर्लभ छै। ओ व्रत सत्यनारायण भगवानके व्रत छियनि, ओ हमरे व्रत छी। नारद जी कहलखिन सरकार, एहि व्रतके की विधि की विधान छै, कहिया ओ पूजा कयल जाय सेहो कहू। भगवान कहलखिन नारद जी से, हे नारद जी, सत्यनारायण भगवान के पूजा में कोनो दिन से मतलब नहीं छै। अहाँके जहिए इच्छा हुए तहिए सत्यनारायण भगवान के पूजा कऽ सकै छी, नहि कोनो दिन से मतलब छै। नैवेद्य में 1.25 कनमा, 1.25 पौआ, 1.25 सेर, 1.25 मोन, जेहन अहाँके भगवान वैभव देने रहथि ओहि अनुसारे जे छै भगवान के प्रसादी भोग लगेबाक चाही। गहूँम का आटा, गहूँम का आटा नहीं हुए तो अरवा चाउर के आटा, शक्कर, गुड़, पाकल केरा, सब सामग्री सबैया हिसाबसँ मोल लऽ कऽ आनि कऽ के साँझमे पंडीजी के बजा कऽ के सर समाजमे भगवानके पूजाके हकार दियनि। भगवानक पूजा करी, भगवानक कथा श्रवण करी, पूजाके अंतमे ब्राह्मणके दक्षिणा दियनि और पूजा समाप्त भेला पर भगवानक चरणोदक ली, प्रसाद खाय, तकर बाद अगर अपन अपन घर जाइथ। अगर एहि तरहे ओ सब धरती पर पूजा करता तो हिनका लोकनिके कोनो तरहक कष्ट नहीं रहतनि। ई सबटा कहानी सूत जी महाराज ई सौनक जी महाराज के सुना रहलखिन हँ। फेर जे छै सौनक जी एहि सूत जी महाराज के पूछै छथिन, सरकार आब ई कहू जे एहि धरती पर सबसे पहिने सत्यनारायण भगवान के पूजा के केलथि, केलाके बाद हिनका केहन फल भेटलनि से हम सुनऽ चाहै छी। ताहि पर सूत जी महाराज कहै छथिन जे हे सौनक जी सुनू, एकटा शतानंद नामके ब्राह्मण छलाह। ओ ब्राह्मण सब दिन भूख प्याससँ आकुल भऽ के एहि धरती पर एम्हरसँ ओम्हर घुमैत फिरैत छलाह, यानी भिक्षाटन करै छलाह, भीख मंगै छलाह। एक दिन एहन दुखित ब्राह्मण के देख सत्यनारायण भगवान एकटा बूढ़ ब्राह्मण के रूप धारण कऽ के आदरपूर्वक ओहि दलित ब्राह्मण के पूछि देलखिन जे हे ब्राह्मण, अहाँके हम रोज देखै छी एम्हरसँ ओम्हर घुमैत फिरैत, आखिर कोनो काज रोजगार नहि अछि? ताहि पर ओ गरीब ब्राह्मण कहलखिन जे सरकार, हम बड्ड गरीब ब्राह्मण छी, शरीरो हमर काजक नहि अछि जे कोनो हम काज रोजगार करब और अपन परिवारके भरण पोषण करबाक लेल सरकार हम भिक्षाटन करै छी। अगर एहिसँ उद्धारके लेल अपने कोनो रास्ता जनै छियै तऽ हमरा कहल जाउ। ताहि पर भगवान ओहो एकटा ब्राह्मणके रूपमे छथिन, ओ कहि रहलखिन हँ एकटा काज करू, अहाँ सत्यनारायण भगवानके पूजा करू और ई पूजा केलाके बाद अहाँके कोनो तरहक कष्ट नहि रहत। भगवान जे छै ओ गरीब ब्राह्मणके सबटा विधान बता देलखिन जे केना पूजा कयल जाइ छै। और बतेलाके बाद भगवान अलक्षित भऽ गेला, बिला गेला। आब ओ गरीब ब्राह्मण घर पर अयलथि। घर पर आबि कऽ रातिमे ओ भोजन भात कऽ के गेला आराम करैके लेल। हिनका नींद नहि भऽ रहल छनि। किएक नहि नींद भऽ रहलनि हँ? तो भगवानके स्वप्न देख रहलखिन जब सत्यनारायण भगवानके पूजा कऽ रहल छी। भोरमे उठि कऽ के ओ स्नान ध्यान कऽ लेलथि आ अपने मोनमे संकल्प कऽ लेलथि जे आइ भिक्षाटन केलासँ जे धन हमरा प्राप्त हैत से लऽ कऽ के हमहूँ जे छै सायंकालमे सत्यनारायण भगवानके पूजा करब। ई संकल्प केलाके बाद ओ ब्राह्मण चल गेला भिक्षाटन करैके लेल। भगवानके एहन कृपा भऽ गेलनि जे आन दिन जे हिनका भिक्षामे धन भेटै छलनि आइ बेसी धन भेटलनि। ओ प्रसन्न मोनसँ बाजारसँ सब वस्तु सबैया हिसाबसँ मोल लऽ कऽ अनलनि। सायंकालमे पंडीजीके बजा कऽ के सर समाजमे पूजाके हकार दऽ कऽ के ओ विधिपूर्वक सत्यनारायण भगवानके पूजा केलथि। एतबे नहि, ओ मासे मासे हरेक संक्रांतिके सत्यनारायण भगवानके पूजा करऽ लगला। एहि पूजा केलाके बाद जहिना ओ ब्राह्मण एहि गाममे सबसँ गरीब छलाह तहिना ओ धनवान भऽ गेला और एहि धरती पर सुख भोग कऽ के अंतमे ओ स्वर्ग प्राप्त कऽ लेलथि। एहि प्रसंगमे हम दोसर कथा कहै छी, अपने लोकनि शांतिपूर्वक ओ कथा सुनू। जाहि समयमे ओही ब्राह्मणके आँगनमे पूजा होइ छलनि, जकर कि हम कहानी अहाँ सबके सुना रहल छलहुँ। जाहि समयमे हिनकर आँगनमे सत्यनारायण भगवानके पूजा होइ छलनि, ओही कालमे एकटा लकड़हारा जारनि बेचैके वास्ते हिनकर आँगनमे पहुँच गेलनि। ओ लकड़हारा जारनिक बोझ जे माथा पर छलै ओ नीचाँमे राखि देलकै, ओहो भगवानक पूजा देखऽ लागल। जखन भगवानक पूजा समाप्त भेलै तऽ ओ लकड़हारा ओहि ब्राह्मणके पूछै छथिन जे हे ब्राह्मण श्रेष्ठ, अपने कोन देवताके पूजा करै छियै, केलासँ की होइ छै? ताहि पर ओ ब्राह्मण कहै छथिन ओ लकड़हारासँ, हे लकड़हारा, अहाँ तऽ कमसँ कम अपन काज रोजगार करै छी, हम तऽ भीख मङ्गै छलहुँ और आइ हमरा एहि सरकारके एहि भगवानक कृपासँ हमरा कोनो तरहक कमी नहि अछि। लकड़हारा कहै छथिन, सरकार हमरो ओहि पूजाके विधान बता दिअ, हमहूँ भगवानक पूजा करब। ओ ब्राह्मण जे छै ओ लकड़हाराके सबटा विधान बता देलखिन, चनोदक देलखिन, प्रसाद देलखिन। ओ लकड़हारा चनोदक प्रसाद ग्रहण कऽ लेलथि और तकर बाद जे छै ओ अपन गाम दिस विदा भऽ गेला। गाम पर आबि कऽ के ओहो रातिमे भोजन भात कऽ के गेला आराम करैके लेल। तऽ हिनको जे छै आराम नहि भऽ रहल छनि, भगवानके स्वप्न देख रहला है। ओहो भोरमे उठि कऽ के स्नान ध्यान कऽ लेलथि और अपने मोनमे संकल्प कऽ लेलथि जे आइ जारनि बेचलासँ, लकड़ी बेचलासँ जे धन हमरा प्राप्त हैत से लऽ कऽ के हमहूँ जे छै सायंकालमे भगवानके पूजा करब। ओहो जे छै संकल्प कयलाके बाद जारनिके बोझ जे छै अपन माथापर लऽ लेलथि और जाहि बाजारमे धनी मानी लोकसभ रहै छलाह ओही बाजार दिस ओ विदा भऽ गेला। एहन देखियौ भगवानके कृपा, आन दिन जे हिनका जारनि बिकाइ छलनि आइ बेसी जारनि बिकेलनि। ओहो प्रसन्न मोनसँ बाजारसँ सब वस्तु सबैया हिसाबसँ मोल लऽ कऽ अनलथि। सायंकालमे पंडीजीके बजौलथि, गाममे पूजाके हकार देलखिन आ विधिपूर्वक ओहो भगवानक पूजा केलथि। ओहो मासे मासे संक्रांतिके पूजा करऽ लगला, ओहो सुखी सम्पन्न भऽ गेला। एहि धरती पर सुख भऽ कऽ अन्तमे स्वर्ग प्राप्त केलथि। और कथा सत्यनारायण भगवान पूजामे छै और अहाँ सबके सुना रहल छी। एकटा उल्कामुख नामक राजा छलाह। ओ राजा सब दिन भगवानके मन्दिरमे जा कऽ के ओ गरीब गुरबाके ओ रोज दान दै छलखिन। एक दिन ओ राजा अपन पत्नीके संगमे लऽ कऽ के एकटा भद्रशिला नदी रहै, ओहि नदीके किनार पर राजा और रानी मिल कऽ के सत्यनारायण भगवानके पूजा कऽ रहल छलाह। जाहि समयमे ओ राजा और रानी पूजा कऽ रहल छलखिन ओही कालमे एकटा बनिया व्यापारी जे छै व्यापार करबाक वास्ते ओहि धार बाटे जाइ छलै। ओ व्यापारी की केलथि, अपन नावके ओहि घाट पर लगा देलखिन आ घाट पर उतरि कऽ के राजा रानी जे पूजा कऽ रहल छथिन ओहो जे छै ठाढ़ भऽ कऽ पूजा देखऽ लगला। जखन पूजा समाप्त भऽ गेलै तऽ राजा और रानी एहि बनियाके प्रसाद आ चरणोदक देलखिन आ ओकरा ओ ग्रहण कऽ लेलथि। आ पूजा भेलाके बाद ओ बनिया ओहि राजासँ पूछै छथिन जे हे राजन, अपने कोन देवताके पूजा करै छियै, केलासँ की होइ छै? ताहि पर राजा कहलखिन ओ बनियासँ जे हे बनिया, ई सत्यनारायण भगवानके पूजा छियनि और जे कोनो मनोरथ जे छै ओ सबटा मनोरथ भगवान पूर्ण करै छथिन। ओ बनिया अपने मोने ही मोन कबुला कऽ देलखिन, कारण कि हिनका संतान नहि होइ छलनि। जे हे सरकार भगवान, जहिया हमरा घरमे संतान हैत हम अहाँके पूजा करब। ई केलाके बाद ओ बनिया चल गेला व्यापार करैके लेल। किछु दिनके बाद ओ बनिया जखन अपन घर पर अबै छथि तऽ अपन पत्नीके कहलखिन, आ बनियाके पत्नीके नाम रहनि लीलावती। कहलखिन जे हे लीलावती, हम सत्यनारायण भगवानके कबुला कऽ देलियनि हँ जे जहिया हमरा घरमे संतान हैत हम जे छै हिनकर पूजा करबनि। भगवानक एहन कृपा भऽ गेलनि, किछुए दिनक बाद हिनकर पत्नी लीलावती गर्भवती भऽ गेलखिन, जाहिसँ ओ व्यापारी बड़ा आनन्दित भेला, खुशी भेला जे आब हमरो घरमे जे छै संतान हेतै। जखन लीलावतीके 10म मास पुरलनि, हिनका घरमे एकटा सुन्दर सन बेटी कन्या जन्म लेलकनि। ओकर नाम रखलथि कलावती। मायके नाम लीलावती आ बेटीके नाम कलावती। जन्मक किछु दिनके बाद लीलावती कहि रहलखिन अपन स्वामीसँ, ओ बनियासँ, जे हे स्वामी, अहाँ तऽ भगवानके कबुला केने छलियनि जे जहिया हमरा घरमे संतान हैत तऽ हम पूजा करब, तऽ किएक नहि करै छी? ताहिपर ओ बनिया कहलखिन हिनकर बियाहक समयमे पूजा करब। जखन हमरा अहाँके बड़ संकट होइए तऽ भगवान भगवतीके कबुला करऽ लगै छियनि, आ जखन भगवान भगवती कोनो कबुलाके पूरा कऽ दै छथि तऽ सबसँ पहिने हिनके हम बिसरि जाइ छियनि। तहिना ओ बनिया कऽ रहलखिन हँ, आब टालि रहलखिन हँ, आइ करब काल्हि करब। ओना ओ लड़की, ओ कन्या दिन दिन बढ़ऽ लगलै। ओ व्यापार, ओ बनिया चल गेला व्यापार करैके लेल। जखन किछु दिनके बाद, किछु वर्षक बाद ओ व्यापार कऽ कऽ अपन घर पर अबै छथि, अपन बेटीके देखलखिन जे ओ अपन सहेली संगक संग खेला रहल छै। हिनका बुझा पड़लनि जे आब ओहो पैघ भऽ गेलै हँ, ओकर विवाह करौनाइ आवश्यक भऽ गेल। तुरत घटकके बजौलखिन। घटक जे छै कांचन नामक नगरसँ एक खूब सुन्दर बनियाके बालकके लऽ अनलनि और ओहि लड़काके संग अपन बेटीके विवाह ओ करा देलखिन। लेकिन एकटा गलती फेर भऽ गेलनि जे विवाहोके बाद ओ सत्यनारायण भगवानके पूजा नहि कऽ सकला। विवाहक किछु दिनके बाद ओ बनिया अपन जमायके संगमे लऽ कऽ के चल गेला व्यापार करैके लेल। जाहि नगरमे ओ व्यापार करै लए गेल छलाह ओहि नगरके नाम रत्नसार नामक नगर छलै। ओहि नगरमे ओ ससुर जमाय दोकान खोलि कऽ के जे छै ओ व्यापार कऽ रहल छथि। एक दिन सत्यनारायण भगवान ओहि बनियाके श्राप दऽ देलखिन जे हे बनिया, तो हमरा बेर बेर ठकलह, जो आइसँ किछु दिन तोरा बड़ कष्ट हेतौ। जाहि दिन भगवान श्राप देलखिन ओहि दिन ओहि रातिमे ओ नगरके राजाके महलमे चोरी भऽ गेलै। दूटा चोर छलै, ओ चोरी कऽ के एकटा गमछामे जे छै ओ जते सोना चाँदी जतेक रहै ओ बान्हि देलकै, मोटा बना कऽ ओ भागल जा रहल अछि और राजाके सिपाही एहि दुनू चोरके पीछा कऽ रहलै हँ। जखन ओ दुनू चोर बुझलकै आब हम धरा जायब, पकड़ा जायब, जतेक ने ओ चोरीवला सामान रहै ओहि व्यापारीके दोकान लग फेक देलकै आ दुनू चोर भागि गेलै। एना ओ सिपाही जखन ओ दोकान लग सामान देखै छै आ दुनू गोटेके देखै छनि ससुर जमायके, तऽ सिपाहीके मोनमे भेलै जे इएह दुनू गोटे चोर छी। राजोवला सम्पत्ति आ ओकर सभक कमेलहो सम्पत्ति ओ सिपाही लऽ लेलकै। कहै छनि आब चलू हमरा सङ्गे अहाँ दुनू गोटे, अहाँ सब चोर छी। ओ बनिया कहै छथिन नहि नहि, हमसब चोर नहि छी, व्यापारी छी। ओ चोर सब जे छै फेक कऽ भागि गेल। ओ सिपाही मानै लए तैयार नहि भेलै, हिनका सबके पकड़ि लेलकनि, राजा लग लऽ गेलनि। राजो जे छै बिना विचार केने हिनका सबके कठिन कारागारमे जेलमे बन्द करक आदेश दऽ देलखिन आ सिपाही हिनका दुनूके बन्द कऽ देलकनि जेलमे। किया भेलनि? तऽ भगवानक श्रापसँ। एतबे टा नहि भेलनि, एहि बनियाके घरो पर चोरी भऽ गेलनि। एको चुटकी अनाज तक नहि रह देलकनि। लीलावती और कलावती माय और बेटी घरे घरे भीख मांगे लगलखिन। एक दिन ओही गाममे कतहु सत्यनारायण भगवानके पूजा होइ छलै। हिनकर बेटी जे छै सेहो पूजा देखऽ लगलखिन, लेकिन घर पर नहि कहने रहथिन जे हम पूजा देखै लए जायब। पूजामे कनि राति भऽ गेलै। जखन रातिमे हिनकर बेटी कलावती घर पर अबै छथि तऽ लीलावती बड़ फजैत केलखिन। माय जे छै अपन बेटीके बहुत फजैत केलखिन। पुछलखिन, तू एते राति तक कतऽ छलें, तोरा मोनमे किछु से कह। तखन बेटी कहै छथिन अपन मायके, हे माता, हमरा बिगड़ू नहि, हम फलना जगह जे छै सत्यनारायण भगवानके पूजा देखै छलहुँ आओर हाथमे आटाके प्रसादी छलनि। हिनका याद पड़ि गेलनि जे आइ हमरा घर पर एतेक पैघ जे ग्रह सब अबैया इएह सरकार करा रहल छथि ने, हमहूँ जे छै काल्हि खन भगवानक सत्यनारायण भगवानके पूजा करब। ओ भोरमे उठि कऽ के स्नान ध्यान कऽ लेलथि, घर आङ्गनके नीप लेलथि, 5 घर भिक्षाटन कऽ के बाजारसँ सब वस्तु सबैया हिसाबसँ मोल लऽ कऽ अनलनि। साँझमे पंडीजीके बजौलथि, सर समाज 10 दियादमे पूजाके हकार देलखिन, भगवानक पूजा केलथि। बार बार भगवानसँ प्रार्थना केलखिन जे हे भगवान, हमर स्वामी आ जमायके जे अपराध छनि तकरा क्षमा कऽ दिअ। लीलावतीक व्रतक प्रभावसँ भगवान प्रसन्न भऽ गेलखिन। रातिमे ओ राजाके भगवान सपना देलखिन, जे राजा, जकरा तो चोर जानिके पकड़ने छहक ओ चोर नहि छियै, ओ निर्दोष छै, ओकर जतेक सम्पत्ति तो लऽ लेने छहक से दुगुना लगा कऽ दऽ दहक। अगर एहन नहि करबह ई काज तऽ हम बेटा बेटी सहित राजपाटके नाश कऽ देबह। भोरमे राजा जे छै सभा लगौलथि आ तुरंत जे छै सिपाहीके आदेश देलखिन जे जल्दी हिनका सबके जेलसँ बाहर कऽ दहुन। सिपाही जे छै राजाके आदेश पाबि कऽ के दुनू ससुर जमायके जे छै जेलसँ बाहर कऽ देलखिन। हिनका सबके जे छै स्नान ध्यान करा कऽ के 56 प्रकारके भोजन करौलखिन। जतेक सम्पत्ति नेने छलखिन तकर दुगुना लगा कऽ दऽ देलखिन आ कहलखिन, आइ दुनू गोटे अपन अपन घर जाउ। ओ दुनू गोटे ओहि महान राजाके प्रणाम कऽ के ओ अपन गाम दिस विदा भऽ गेला। किछु दूर गेला पर सत्यनारायण भगवान सोचै छथि कनि ओकरा जाँच कऽ लिए। जखने सम्पत्ति लोकके अबै छै तखने घमण्ड भऽ जाइ छै। तहिना ओ व्यापारीके जेलमे जब बन्द छलाह से ओ बिसरि गेलखिन। आब तऽ ओ सम्पत्तिशाली भऽ गेला, हिनका घमण्ड भऽ गेलनि। सत्यनारायण भगवान एकटा दण्डी रूपमे ओहि बनियाके पूछै छथिन जे हौ बनिया, तोहर नावमे किछु यऽ? ताहि पर ओ बनिया कहै छथिन, एहन गप तो हमरा किया पुछलह, हमर नावमे घास पात लत्ती फत्ती भरल अछि। भगवान कहलखिन, जो तोँ जे कहलह ने वएह सत्य भऽ जाय। जहिना ओहि नाव पर सम्पत्ति छलै सबटा बिला गेलै, ने देवी ने ओ कराह, राख भऽ गेलै सबटा। जखन ओ बनिया नित्य क्रिया कऽ के नाव लग जा रहल छथि तऽ दूरसँ नावके अलगल देखलखिन। आश्चर्य लगै छनि जे एना केना भऽ गेलै, बिला केना गेलै। ओ देखैत देरी हिनका जे छै ओ व्यापारीके मूर्छा भऽ गेलनि, बेहोश भऽ गेला। जखन होश अबै छनि तऽ जमाय कहलखिन ससुरके, अहाँ व्यर्थमे शोक कऽ रहल छी, अहाँके जे पुछने छलाह ओ मनुष्य नहि छलखिन, भगवान छलखिन, अहाँके श्राप दऽ देलथि। ओ बारम्बार ओ धरती पर लटाए लगला, कानऽ लगला, फकरऽ लगला जे हे सरकार, हे भगवान, हम जे अहाँके झूठ गप कहल तकर जे दोष तकरा क्षमा कऽ दिअ। भगवान पुनः प्रसन्न भऽ गेलखिन। जहिना एहि नाव पर सम्पत्ति छलै तहिना भऽ गेलै। आ ओहि घाट पर जे छै ओ सत्यनारायण भगवानके पूजा सेहो केलथि। पूजा केलाके बाद अपन गाम दिस विदा भऽ गेला। जखन गामके नजदीक पहुँचै छथि, दूतके कहलखिन, जो घर पर जाकऽ कहि दहुन जे हम फलाँ जगह तक आबि गेलहुँ हँ। दूत जे छै दौड़ल गेल, और एहि व्यापारीके पत्नी लीलावतीके कॉल जोड़ि कऽ कहै छनि जे मेलकाइन सेठ जी खूब धन सम्पत्ति लऽ कऽ अमुक जगह तक आबि गेल छथि। जाहि समयमे ओ दूत कहै लए गेल छलनि, एहन देखियौ भगवानके संयोग, अहू कालमे हिनका एतऽ सत्यनारायण भगवानके पूजा भऽ गेल छलनि। लीलावती कहलखिन अपन बेटी कलावतीके, हे कलावती, हम जा रहल छी, अहूँ जे छै भगवानक चरणोदक प्रसाद लऽ लेब, आबि जायब। हिनकर बेटी अपन स्वामीके देखबाक वास्ते ततेक नहि प्रसन्न भऽ गेलखिन, घर पर जे व्रत समाप्त केलथि, ने ओ चरणोदक लेलथि ने प्रसाद खेलथि, अपन स्वामीके देखैके वास्ते विदा भऽ गेलखिन। जखन ओहि घाट पर पहुँचै छथि, नदी किनार पर, सबके तऽ देखै छथि लेकिन अपन स्वामीके नहि देखै छथि। आइ बनियोके आश्चर्य लगै छनि जे नाव केना पलटि गेलै। नाव चलौनहार नाविक जे छै ओकरो आश्चर्य लगै छै, ने आंधी छलै ने तूफान छलै, एना केना भऽ गेलै। हिनकर बेटी बुझि गेलखिन जे आब हमर स्वामी मरि गेलथि। अपन स्वामीके चरण पादुका लऽ कऽ ओहो कहलखिन ना, आइ हमहूँ जे छै एहि नदीमे डूबिकऽ मरि जायब, सती भऽ जायब। जखन ओ नदीमे डूबऽ लगलखिन, तैयार डूबैके लेल तैयार भऽ गेलखिन, तऽ भगवान ऊपरसँ आकाशवाणी केलखिन जे हे व्यापारी, तोँ सब हमरा बेर बेर अनादर करै छह, तेँ तोरे सबके बेर बेर दुख भोगऽ पड़ै छह। तोहर बेटी जे घर पर पूजा समाप्त केलकौ, ने हमर चरणोदक लेलक ने प्रसाद खेलक, अपन स्वामीके देखैके वास्ते चल आयल। अगर ओ घर पर जा कऽ के चरणोदक प्रसाद लऽ लेती तऽ हिनकर स्वामी भेट जेथिन। तहिना कलावती दौड़ल गेली घर पर, भगवानक चरणोदक प्रसाद खा कऽ अबै छथि तऽ अपन स्वामीके देखलथि। सब गोटे भगवानके जयकार कऽ रहलखिन हेँ, भगवानके स्मरण कऽ रहलखिन हेँ, भगवानके प्रार्थना कऽ रहलखिन हेँ। एकर बाद सब गोटे अपन अपन घर पर एलथि। आब अंतिम कथा कहै छी, अहाँ सब सुनू। एकटा राजा छलाह। ओ राजा प्रजाके सेवामे तत्पर रहै छलाह। ओ राजा शिकार करऽ जंगल गेलखिन और शिकार कऽ कऽ जंगल बहुत तरहक शिकार केलखिन। और आ एकटा शिकार कऽ कऽ एकटा बड़क गाछ छलै, बड़क गाछ तर आबि कऽ कऽ ओ राजा बैस रहला। जतऽ ओ राजा बैसल छलाह ओकरे अगल बगलमे गोप लोकनि भगवानके भजन कीर्तनके संग भगवानके पूजा कऽ रहल छलखिन। जखन भगवानके पूजा समाप्त भेलै, ओ गोप लोकनि एहि राजाके प्रसाद दै लए गेलखिन। राजाके घमंड छनि, हम राजा छी, ओकर सबक हाथक प्रसाद केना खायब। तऽ सबसे पहिने बुझियौ तऽ कोनो भगवान भगवतीके प्रसादमे जाति पाति नहि होइ छै। हिनका ओ घमंड भऽ गेलनि जे एकर सबक हाथक प्रसादी हम केना खेबै। ओ राजाके 100 बेटा रहनि, से मरि गेलनि, राजपाट नाश भऽ गेलनि, राजासँ ओ रंक भऽ गेला, भीख मांगऽ लगला। एक दिन ओ राजाके याद पड़ि गेलनि, जहिएसँ हम एहि भगवानक पूजाके प्रसादके अनादर केलहुँ तहिएसँ जे छै हमरा जे छै एहि तरहक कष्ट भेल है। ओकरे सभक हाथसँ भगवानक पूजा करौलथि, ओकरे सभक हाथसँ भगवानक प्रसाद लेलथि। पुनः ओ सम्पत्तिशाली भऽ गेला, एहि धरती पर सुख भोग कऽ कऽ अंतमे स्वर्ग प्राप्त कऽ लेलथि। प्रेम से बोलो सत्यनारायण भगवान की जय।